अगर बुझनी कह ना। एते देर कतऽ लगा देने छली आँय? अरे घरे भनसा भात बनावे लगली न तऽ लेट भऽ गेलै आ पता हौ की? हमर घर वाला अबै छै कि हमरा बिदागरी करा के अब लऽ जेतै। तोहर घर वाला तोरा ले लागै? हाँ। किया गे, तू कोनो अथी नहि केलही? कथी कते बहाना करियै, हमर माय कते बेरा बहाना कऽ देलकै कि अभी रहै दियौ, अभी रहै दियौ, मिला उला अबै छै तऽ देख कऽ जेतै, लेकिन हमर घरवला तेहन हइ ने जे नहि बात मानलकै, बुझलही ने। तोरा पता हो, तू नहि रहबही बकरी चरबैमे तऽ हमरा मोनो नहि लगतै। तू रहै छी तऽ हमरा बड्ड मोन लागैत रहै एखन बकरी चरबैमे, आ तू चलि जेबही तऽ हम केना रहबै अकेले बकरी चरबैत? आँय? सुना, जखनो बकरी चराबै है तखनो के हमरा फोन करिहे, बुझले? आ हमरा से बतियाइत रहे, बकरी चरबैत रहे। की करबी, बियाह भऽ गेलै तऽ हमरा ससुरा जाही ने पड़तै। फोन पर पेट भरे कन, सामना सामनी रहै तऽ मोनो लागलै। तू कनि बतियेले हाँ रे ही रे, हमहूँ कनि बतियाब, ताहिमे मोन लागैत रहै, समयो पास भऽ जाइ जल्दिए। आ तू चलि जेबही तऽ फेर हम अकेला रहि जेबै। हमरो नहिए जाइके मन करैए, लेकिन की करियै, माय हमर नहि मानै छै। कहै छै तोरा चलते हम बेरी बेरी मेहमानसँ हम बात सुनू, आ कहैत रहियौ कि नहि जेतै, नहि जेतै, हमरा नहि अच्छा लगैए, सबके बेटी ससुरा बसै छै आ तू कथी लए नहि जाइ लए चाहै छी, मर्दाबा नहि पसन्द होतै, एना न ओना न। आओर माय बहुत रङ्गके बात कहै छै, बुझलियै? से तऽ सहिए कहै छै। कते बेर तू बहाना खेलबी? आँय? तोरा चलते देखै छियै 6 महीनासँ नहि जाइ छियै, नहि तऽ हमर घरवला नहि चाहैत रहै छै कि एको दिन नहिरामे रहै। तोरा तऽ हम पहिलिए कहने छलियौ से तू हमरासँ बियाह कऽ ले तऽ हमरे नंग रहिहे। चुना तू लाल। लेकिन नहि बात मोजर केली हमर। तोरा से हम बियाह कऽ लेतियौ, लेकिन दोसरा गाँव में रहती तब ना। तू अपने गाँव के छै, एके टोला के छै, तऽ केना हम तोरा से बियाह करतियौ? तऽ की भऽ जेतै, की भऽ जेतै गे? आँय? देखी, एक गाँव में नहि होय बियाह। अभी अपना दुनू के प्यार मोहब्बत के लिए आ तू हमरा चाहै छी, हम तोरा चाहै छी, आ समाज के लोग सब, दियाद के लोग सब जानि गेलै तऽ की जली छै तली तक न हल्ला गुल्ला करतै, आ कनि ई कहतै कि ओना ओकर नहि बेटी आ ओकर बेटा एना साथे रहै छलैया। आ तकर बाद बियाह शादी कऽ लेबही तऽ सब सब भूलि जाइ छै। ओना जिन आ कऽ लेतै तोरा से तऽ जिंदगी भरके लिए उलहन रहितै, देखिए गाँव में कनी है, देखिए एना कनी है। के की कहतै, के सार के बेटा हमरा पर आँखि उठेतै, तकरा तऽ हम छोड़तियै नहि। देखी, प्यार मोहब्बत ऐसन चीज होइ छै ने जे दूर रहकर भी आदमी करै छै। ई कोइ जरूरी नहि छै बियाहे कऽ लेबो तऽ तोरासँ हम प्यार करै छियौ आ करै छलियौ। कते दिन दूर रहबै? एक दिन रहबै, 2 दिन रहबै, 5 दिन रहबै, आ छठम दिन तोहर याद एतौ तऽ हम की करबै? आँय? चुनालाल, तू अपन जिंदगी जिया, अच्छा से रहिए, बुझले? बियाह शादी कऽ लिए। तू कैला मायके मना कऽ दै छी जे नहि करबी? ए बुधनी गई, कह ना। अगर एबो करतौ ने तोहर घरवला, हाँ, तऽ तू ओकरा कहिए कि हम अखन नहि जायब 10 दिन, बुझलिही? अरे हमर घरवला बड्ड खराब है, तू नहि समझबी। कहबै जे नहि जाय तऽ गाली देब लगैत रहै छै कि रहिए, छोड़ि देबौ, नहि लऽ जेबौ, तऽ की करियौ, कही तऽ? तऽ की हेतै, तू रहि नहि सकै छी? आँय? नहि चुनालाल, सुन ना, फोन से बात करिहे, आ मेला ठेला होतौ ने तऽ हम अबौ, आ दुनू कोइ जेना पहिले कुमारमे जाइ छलियै मेला देखिए, झूला पर बैठे छली, तेनते बैठबै आ याद तेनते आबैत घुमबै। रहै अखन तक हमरा। एक बेर देखने छली राम हिलोरा पर केना बैसल छलियै? बैठल एकेठाम। छली, हँ, तऽ तेनते बैठबै आ घुमबै। इएह ने कनि अथी लगेबे करतौ, हम ससुरा चलि जेबै तऽ तोरो नहि मोन लगतौ, हमरो नहि मोन लगतौ।